आओर सब गोटे जुड़ू। आओर सब भाइ सब बारी बारी से जुड़ू, अहाँ सबसँ किछु बात करबाक अइ। मैथिली अंकुश है सर जी, मनोज दीवाना और सब गोटे के प्रणाम है हमरा तरफसँ। और भाई सब जे सब भाई नहि जुड़ल छी और जल्दी जल्दी जुड़ू सब गोटे। और आइ लाइव आबैके मकसद अइ जे बहुत दिनसँ हमर एहि चैनलपर गाना सब नहि आबि रहल छै आओर वएहके विषयमे अहाँ सबसँ बातचीत करब। किया नहि आबै छै सेहो बतायब अहाँ सबके। और सब भाई सब जुड़ू। कैसे हो भैया? हाँ बहुत बढ़िया। अहाँ केहन छी अंकुश जी? बहुत बढ़िया। और जे भाई सब देख रहल छी लाइव के, प्लीज एक एक शेयर लगा दियौ अपना ग्रुप में, ताकि सब गोटे के जानकारी भऽ सके आ हमरो कनि परिचय बढ़ि जाय आगे। क्या हाल है भाई? मैथिली राजा एंटरटेनमेंट। हाँ भैया बहुत बढ़िया। अहाँ केहन छी? किएकि हमरा हिन्दी नहि बाजल आबैए तैँ मैथिलीमे बाजै छी, सॉरी। किछु प्रॉब्लम रहै जे अहाँके बहुत दिनसँ गाना सब नहि आबैत रहै आओर प्रयास कऽ रहल छी जे आब एक पर एक गाना अहाँ सबके सुनैके मिलत, आ सुनैके नहि बल्कि देखैयोके मिलत। आ प्रयास कऽ रहल छी, अहाँ सब डिमांड कऽ रहल छी आओर सही बात छै, आइ काल्हि कते मतलब सुनल जेतै, किछु देखैके चाही की, तऽ वएह प्रयासमे लागल छी। आओर इहो बता दी जे जे नव नव भाइ सब छी सिंगर सब आओर जे चाहै छी गाबैके लेल आओर प्रयास कऽ रहल छी आ किनको सपोर्ट नहि मिल रहल अइ, आउ हम सपोर्ट करब अहाँके आओर बिल्कुल मतलब जते सहयोग अइ अहाँके लेल करब, बुझलियै। आओर ऑफरो एक पर एक आबि रहल छै सावनके, तऽ आउ जे सब भाइ इच्छुक छी कलाकार बनैके लेल तऽ आउ स्टूडियो पर आउ। अपन स्टूडियो अहाँ सबके मालूमे हैत, कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो छै जेकि आशापुरमे छै, टावर लगेबै ओहिसँ जे अहाँके बहयावला रोड छै ओहिके रोडमे छै, बस 5 कदम आगाँ जेबै एगो स्टेट बैंक आबै छै, ग्रामीण बैंक, बस ओहिके निकट छै अपन स्टूडियो। और एक पर एक बाबाके गीत आबि रहल छै, भोला बाबाके एकदम मस्ती करैवला डांस करैवला गीत सब, तऽ एकदम जरूर अहाँ सब सुनबै। आओर प्रयास करै छी जे एगो दूगो वीडियो बीचमे भऽ जाय सावनके, ओना तऽ प्रयास करब, नहि तऽ डी जे वला अयबे करतै, लेकिन प्रयास करब जे सावनोके होइके चाही धूम धड़क्का। आओर सॉन्ग नहीं आ रहा है? हाँ हाँ भैया एतै जरूर सॉन्ग आबि रहल है, किछु अलग हम करै लए चाहै छी, बुझलियै, वएहके लेल कनि लेट भऽ रहल छै। हाय, आओर प्रकाश भैया जुड़ि गेल छथि, की हाल छै भैया? कैसे हैं? प्रदीप म्यूजिक, परदेसी म्यूजिक, हाँ बहुत बढ़िया। अपन कहियौ? परदेसी, परदेशी म्यूजिक जी अपन कहियौ। आब निराश नहि होइके छै। जे हमरा जानै छी, दुइए गो भाइ जानै छी, चारिए गो भाइ जानै छी, लेकिन जरूर छै आब अहाँ सबके लेल हम एकदम बढ़िआँ बढ़िआँ चीज लऽ कऽ आबि रहल छी मार्केटमे। एकदम खुश भऽ जेबै अहाँ सब। कैसे हैं गजब लोग, thank you भैया। आओर प्रोग्रामो सब रहै बीचमे, ओहिमे कनि बिजी रही। आ फेर 9 तारीखके प्रोग्राम छै अहाँके। आओर किछु अहाँके घरेलुओ काम सबसँ कनि बिजी रहियै। गजब लोग, thank you भैया। हेलो शत्रुघ्न चौधरी, हेलो जी, हेलो, कहियो भैया की हाल छै? सॉन्ग नहीं कर रहे हैं? हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल मालिक, आब निराश नहि होइके छै। एकदम सॉन्ग एते किया नहि आबि रहल छै? सॉन्ग सॉन्ग आबि रहल छै, एक पर एक सॉन्ग एतै, बुझलियै? एक पर एक सॉन्ग आबि रहल छै। हम तऽ बुझले यऽ भक्ति भजनमे रहै छी। एहन बात नहि छै जे मतलब भक्तिए भजन गाबैके चाही, लेकिन खास कऽ कहि रहल छी। आओर ओहो आबि रहल छै। आओर अहाँसभ जँ डिमांड करब तऽ किछु सुना देबै जरूर। एखन नवका गीतसभ आबि रहल यए, बढ़िआँ बढ़िआँ लिखवा रहल छी एखन। आओर प्लस कंटिन्यू हैत, बुझलियै? कंटिन्यू प्रयास कऽ रहल छी। प्रयास की पूरा 100% छै जे आब एबे करत। बहुत दिन के बाद देख रहे हैं परदेसी म्यूजिक। हाँ सर, की करबै सर, कनि काम समय रहैए कि सही बात छै। एक महीना भऽ गेलै कि भाइ सब हमरा दुइए गो जे जानै छथि या चारि गो कहैत हेता, राघव भैया अहाँ कतऽ चलि गेलियै यौ? ठीके बात छै, कहिते हेबै जे भैया लागैए छोड़ि देलखिन राघव भाइ, राघव जी, कि कोनो प्रॉब्लम भऽ गेलै हुनका। लेकिन एहन बात नहि छै। देखबै जे हमर छोट भाइ सब छथि, हुनकर गाना जरूर भले मतलब की करबै, मेहनत कोइ नहि करै लए आइ काल्हि चाहै छथिन कि सीधे गाना लिखै छथिन स्टूडियोमे। आओर कसमसँ कहि रहल छी, हम अपना भरि खूब चाहै छियै प्रयास कऽ के जे मतलब नीक गीत होइके चाही, खूब बढ़िआँसँ मेहनत कऽ के, लेकिन तैयो नहि कऽ पाबै छथिन, ओतेक वर्क नहि कऽ पाबै छथिन। तऽ अपना मिला जुला कऽ तैयो देखैत हेबै कंचन रिकॉर्डिंगपर नहि नीक लागै छै जे अपन गीत एतेक नीक छै आओर भाइ सभके गीत जे भाइके गायल नहि होइ छै हुनका। प्रयास केलहुँ, चाहलहुँ 2-4 घण्टा आओर एतऽ रियाज कऽ के, लेकिन तैयो ओसभ वर्क नहि करै छथिन कि मेहनत नहि करै छथिन, तऽ परिणाम वएह होइ छै, किछु ने किछु त्रुटि रहि जाइ छै। ओहिसँ किछु बेसुरा भऽ गेल गाना या सुनैमे नहि नीक लागल, तऽ एहन तरहक भऽ जाइ छै, बुझलियै? आओर किछु प्रॉब्लमसँ अहाँके डिस्कनेक्ट भऽ गेल रही। तऽ हँ, कहै छलहुँ जे मतलब देखैत हेबै अहाँसभ जे गाना यूट्यूबपर गाना जे हम छोड़ि रहल छी अहाँके कंचन रिकॉर्डिंगपर, तऽ अपना भरि हम चाहलहुँ जे नहि, नीक काम होइके चाही कि जेना मतलब कोइ भी भाइके कि देखियौ, अहाँसभ ई नहि बुझि देबै जे फैशनके, बुझलियै? ई चश्मा हमरा आँखि खराब भऽ गेल। देखियौ, पावरवला चश्मा छै, देखियौ, बिल्कुल पावरवला चश्मा छै। तऽ हम ई चाहलहुँ अहाँके जे जे हमर भाइ एतऽ आबि रहल छथि या आबै छथि, हुनकर काम हमरोसँ नीक हेबाक चाही। लेकिन अहाँके नहि हैत तऽ देख लेबै, मतलब कहियो बाइ चांस अहाँ ट्राइ कऽ लेबै कि आबिके कोइ भी भाइ। मतलब चाहलहुँ जे काम मतलब कोइ भी आदमी आबै छथिन एतऽ, उम्मीद कऽ के आबै छथिन, नहि फल्लाँ जगह जाइ छी, राघव भाइ लग जाइ छी, आ ओहने हमरा एहन बात नहि, मेहनत नहि करै छथिन कि। तऽ वएहसँ देखैत हेबै ओहि चैनलपर कंटिन्यू गाना आबि रहल छै, भले केहनो गाना की। आब की करियै, नहि छोड़ै नहि, यदि रिलीज करै तऽ ओहो लए कि भैया लेट कऽ देलियै भैया। आइ तऽ कते लड़का छथिन, हुनकर अपन चैनल खोलि देल, हुनकर अपन चैनल ओपन कऽ देने छियै, खोलि देने छियै अपन। कहलहुँ भैया अहाँ कऽ लिअ अपलोड, की करबै? तऽ वएह बात छै। आओर बाद बाँकी रहलै हमर काम, तऽ हमरो काम अहाँसभ जेना प्यार करै छियै आओर जेना दुलार कऽ रहल छियै, हमेशा बरकरार राखू के। आओर बहुत जल्दी एक पर एक धमाका सब एतै। आओर प्रयास कऽ रहल छी जे चारि गो ऑडियो तऽ 2 गो वीडियो जरूर आबैके चाही। प्रयास करब, प्रयास की 100%, बुझलियै? कनि पारिवारिक बात लऽ कनि एम्हर आम्हर कनि पड़ि जाइ छै बुझलियै। सभटा सभकिछु देखय पड़ै छै, घरपर छियै तऽ वएह बात छै। आओर के सब भाय छथि? बहुत दिन के बाद लर्न मोर। एस एम शंकर। हँ शंकर, की हाल छै? की कहियऽ, देखलियै तोहर मैसेज बुझलक शंकर, लेकिन ई सब पर्सनल बात छै, कोइ बात नहि छै भाय, दुनू भाय बात करब, लेकिन कनि तबियत हमर 4 दिनसँ खराब रहै। सब पर्सनल बात करब। आओर चलू, अहाँ सब किछु सुनै लए चाहै छी तऽ जरूर हम प्रयास करब आ बाद बाकी। आओर इहो बता दी, 9 तारीखके, 9 तारीखके हम आबि रहल छी सुहद गाँवमे, जेकि हमर बड़ भैया जिया म्यूजिकके मालिक छथि जितेन्द्र जी, हुनकर हुनकर बहिन नहि बल्कि हमर बहिनके शादी अइ, तऽ कहलथि जे राघव जी, ओहि दिन आबैके छै। तऽ बिल्कुल बिल्कुल प्रयास करबै, 100% प्रयास छै कि सुहद गाममे 9 तारीखके हम आबि रहल छी। आओर अहाँसभ जे इर्द गिर्द आसपास छी, सभगोटे जरूर अयबै, हमरा पूर्ण विश्वास अइ। आओर ओहि दिन जरूर एकदम हर चीज हेतै, सभ किछु हेतै। आओर अखन अहाँसभ एल्बमके माध्यमसँ सुनै छी, देखै छी, लेकिन ओहि दिन लाइव अहाँ सबके देखायब आ जरूर नीक लागत। प्रयास करब जे हँ, राघव भैया स्टेजो पर वएह परफॉर्मेंस करै छथिन जेना एल्बममे करै छथिन। तऽ जरूर छै, अहाँ सब आयब 9 तारीखके। हम आप अच्छी भाईजी। नहि समझलहुँ की लिखलियै की। तऽ वएह बात छै जे एकटा हमर गाना कनि लिखने रही, बुझलियै?